हेलो, जय श्री कृष्णा, राधे राधे। केहन छी अहाँ सब? तऽ आइ हमर एनिवर्सरी छियै। तऽ काल्हि रातिमे, मतलब 5 मईके रातिमे हम 12 बजे रातिमे मेहन्दी लगेनाइ स्टार्ट कऽ देलियै आओर हमर बेटा बनेलकै हँ वीडियो। अहाँ सब एगो लाइक जरूर कऽ देबै। आओर फेर सवेरे उठि कऽ भगवानके पूजा उजा कऽ कऽ फेर हिनका बहुत जल्दी जाइके रहनि 5 से 6 बजेके बीचमे, तऽ हिनकर फेवरेट ब्रेकफास्ट छनि चाउमिन, तऽ बना देलियनि एतेक जल्दीमे, वएह सही छलै। आब ई विदा होइ छथि ऑफिसके लेल। तकर बाद हिनका विदा कऽ कऽ ई गेलखिन हन, कियाकि हिनका बहुत हड़बड़ी छलनि हन। लगभग 5:30 से 6 बजेके बीचमे ई गेलखिन हन। ओकर बाद हम फेर नहा कऽ फ्रेश भेलहुँ हँ। देख सकै छी अहाँ सब, नहा कऽ फ्रेश भेलियै यऽ। आओर तकर बाद फेर बच्चा सबके स्कूल भेजलहुँ हँ। ओकर बाद हम फेर हाथमे नेल पेंट, पैरमे पैरके कलर केलियै यऽ, किया तऽ पुरुष सब फ्री रहै छथिन, ओ सब अपन एक नया पेंट शर्ट पहिरलथि, निकलि गेलथि। लेकिन लेडीज सबके ने बहुत काज रहै छै, बहुत ताम झाम रहै छै। आओर घर दुआरि सम्हालि कऽ, बच्चा उच्ची सबकिछु सम्हालैत, तकर बाद फेर अपने रेडी सेडी भेनाइ, फेर माता रानी सबके पूजा उजा केनाइ, बहुत सारा काम रहै छै जेकि एगो लेडीज टासँ पॉसिबल छै, अदरवाइज केओ नहि कऽ सकैए ई काज सब। एतऽ हम तैयार भऽ रहल छियै, लगभग तैयारी भऽ रहल छै। आओर अहाँ सबके हमर वीडियो केहन लागि रहल यऽ से कमेंट बॉक्समे जरूर लिखब। आओर यदि अहाँ सब हमरा यूट्यूब पर देख रहल छी तऽ मैथिली गीत सोनी झाके प्लीज सब्सक्राइब कऽ देबै। आओर यदि अहाँ सब फेसबुक पर सोनी झाके देख रहल छी तऽ जरूर फॉलो करब। आओर यदि अहाँ सब इंस्टाग्राम पर सोनी झा 6580 के देखै छियै तऽ अहाँ सब प्लीज फॉलो करब। एतऽ हम तैयार भऽ गेलियै हन, लिपस्टिक लगा रहल छियै, देख सकै छियै। आब एतऽ हम चूड़ी पहिर रहल छियै। तऽ हमर चूड़ी केहन लागल से कमेंट बॉक्समे कहब। लगभग लगभग तैयार भऽ गेलियै हन। तैयार भेलाके बाद जेबाक छै मन्दिर। पासमे 2टा मन्दिर छै, भोला बाबाके मन्दिर आओर माता त्रिपुरासुरीके मन्दिर। ओतऽ जेबाक छै, त्रिपुरासुरी मन्दिर जेबाक छै। आओर फेर घरोमे पूजा करबाक छै। तऽ एतऽ हम पहिले घरमे पूजा कऽ लेलहुँ, भोग तोग लगा देलियनि हन। आओर ओकर बाद हम भोला बाबाके मन्दिर गेलहुँ हँ। तकर बाद फेर माँ त्रिपुरासुरीके मन्दिर गेलहुँ हँ। फेर एतऽ माताके सङ्गे एगो फोटो लेलहुँ हँ। ओकर बाद हम आबि गेलहुँ प्रसाद लै लए। एतऽ एगो मासी छथिन, प्रसाद दै छथिन। ई देख लियौ, पूरा मन्दिरके प्राङ्गण छियै। तऽ केहन लागल ई वीडियो से जरूर कहब आओर हमरा बेस्ट विशेष जरूर देब। बाय बाय, राधे राधे।